मैथिलीके सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके कड़ीमे आइ पुनः उपस्थित छी हम अहाँ सभक समक्ष अपन रचना लऽ कऽ। एहिसँ पहिले हम कए गोट रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ, अहाँ सभक प्रतिक्रिया भेटल, बड्ड नीक लागल। श्रोतागण, साहित्यिक यात्राके कड़ीमे साहित्यक विभिन्न विधा हम अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। अखन प्रायः दीपावली आ दुर्गा पूजाके दौरान जे छै से भक्तिमय प्रस्तुति, माता रानीके भेँट, ईसब हम अहाँ सभक समक्ष प्रस्तुत केलहुँ, रखलहुँ। अहाँसब हमरा रचनाके स्वीकार केलहुँ, सबगोटा सुनै छी, अपन प्रतिक्रिया भेटै छी। श्रोतागण, एकरा हम जनक नन्दिनी जगदम्बाके अनुकम्पा बुझै छियै। जनक नन्दिनी जगदम्बा माँ मैथिली अगर ओ चाहथिन तऽ हम अहाँ जाहि मिशनपर, जाहि मिशनके तहत अपना मातृभाषाके लेल काज कऽ रहल छियै, जरूर सुनऽ पड़तनि। चाहे ओ राज्य सरकार होथि वा केन्द्र सरकार होथि, सबके सुनऽ पड़तनि। वास्तवमे हमरा अहाँके मातृभाषा मैथिली छी, परञ्च मैथिली तिरस्कृत अछि आ मैथिलीके ओ स्थान नहि एखन तक भेटलै हँ जे स्थान भेटबाक चाही। एकरा हमसब की कहबै? एकरा सौभाग्य कहबै कि दुर्भाग्य? ई हमरा सबके लेल दुर्भाग्य अछि। आइयौ एकटा बात पूछै छी, हमरा बगलमे पश्चिम बङ्गाल अछि, कलकत्ता, कए बेर जाइ अबै छी, पत्रकार छी तऽ विभिन्न शहर जाइ छी। ओहिठमा हम देखलियै जे बङ्गाली चाहे कतबो ओ अंग्रेजीके विद्वान होथि, परञ्च एक बङ्गाली दोसर बङ्गालीसँ बङ्गले भाषामे ओ वार्तालाप करै छथि। आओर एगो चीज आओर देखलियै जे बङ्गला पेपर पढ़ैए आओर बङ्गला मैगजीन, एको गो किताबक दोकानपरसँ बिना बिकायल वापस नहि जाइ छै। परञ्च ई दुर्भाग्य हम देखलियै अपना मिथिलाञ्चलमे कए गोट हमर साथी लोकनि मैगजीन निकाललथि, परञ्च मैगजीन सब रिटर्न चलि जाइ छलै, केओ खरीदै नहि छियै। तऽ एकरा सबमे किछु परिवर्तन आनऽ पड़त। ई सब परिवर्तन सबगोटा जहन करबै तकर बाद ई बात हेतै आ माँ मैथिलीके सेवा तखने भऽ सकै छै। मैथिलीमे अगर कोनो पत्रिका छपै छै तऽ ओ पत्रिका खरीदबाक चाही। 5 रुपैआ 10 रुपैआ तऽ पान गुटखा खा कऽ उड़ा दै छियै, परञ्च एकटा पत्रिकाके कीमत यदि 25 टाका छै या 50 टाका छै, ओ खरीद लेबै। ओ खरीद लेबै तऽ घरमे एतै ओ पत्रिका, आ पत्रिका अयलासँ घरक धियापुता सब, स्त्रीगण सब, सब केओ गोटा एहि पत्रिकाके पढ़ि सकै छथि। तऽ ई चीज हम देखलियै जे वेस्ट बंगालमे, कलकत्तामे छै, एखनो बंगाली सब जे छै से बंगला मैगजीन खूब खरीदै छै आ ओ खूब बिकाइ छै। परन्तु हमरा मिथिलाञ्चलमे एको गो मैगजीन जे छै से अस्तित्वमे एखन नहि बुझाइए ढङ्गसँ नहि। तऽ ई एकटा चिन्ताके विषय छै, एहिपर मे सबगोटा गहन चिन्तन करियौ। तऽ आओर वार्तालाप सब हेतै। पहिने आइ हम अपन एकटा रचना मातृभाषा मैथिलीमे अपना माँ मैथिलीके लेल एकटा हम रचना लिखलहुँ हँ, तऽ ओ रचना हम प्रस्तुत कऽ रहल छी आओर आशा करै छी अहाँ सबके पसन्द पड़त। लेल जाउ आजुक रचना। सुनु सुनु मैथिल भाई, कनिको विचारू, माँ कहर रहल ये, माँ कहर रहल ये, अपना मैथिलीक रचना सब सिहैर रहल ये, माँ कहर रहल ये। सुनु सुनु मैथिल भाई, कनिको विचारू, माँ कहर रहल ये, माँ कहर रहल ये, अपना मैथिलीक रचना सब सिहैर रहल ये, यौ कुहैर रहल ये, अपना मैथिलीक रचना सब सिहैर रहल ये, यौ कुहैर रहल ये। सुनु सुनु मैथिल भाई, कनिको विचारू, माँ कहर रहल ये, माँ कहर रहल ये, अपना मैथिलीक रचना सब सिहैर रहल ये, यौ कहर रहल ये, अपना मैथिलीक रचना सब कहर रहल ये, यौ सिहैर रहल ये। अस्थायी भेलै पहिल अंतरा। अपनहि जँ सब किछु भेट जइतै, अपनहि जँ सब किछु भेटि जइतै, मानव तखन की इएह किछु करितै, मानव तखन की इएह किछु करितै। अपनहि जँ सब किछु भेटि जइतै, मानव तखन की इएह किछु करितै। जागू जागू मैथिल भाइ, जागू जागू मैथिल भाइ, जनक दुलारी माँ कुहरि रहल यऽ, माँ कुहरि रहल यऽ। अपना मैथिलीक रचना सब सिहरि रहल यऽ, यौ कहरि रहल यऽ। सुनू सुनू मैथिल भाइ, सुनू सुनू मैथिल भाइ, कनिको विचारू माँ कहरि रहल यऽ, यौ कहरि रहल यऽ। अपना मैथिलीक रचना सब सिहरि रहल यऽ, यौ कहरि रहल यऽ। अपना मैथिलीक रचना सब सिहरि रहल यऽ, यौ कहरि रहल यऽ। दोसर अंतरा। अपनहि भाषा सँ हम वंचित, अपनहि भाषा सँ हम वंचित, सुतल पड़ल जे ग्रंथ य संचित, सुतल पड़ल जे ग्रंथ य संचित, अपनहि भाषा सँ हम वंचित, सुतल पड़ल जे ग्रंथ य संचित। आबू आबू सब क्यो आबू, आबू आबू सब क्यो आबू, भाषा बचाबू। महरि गेलैए, महरि गेलैए। अपना मैथिलीक रचना सब सिहरि रहल यऽ, यौ सिहरि रहल यऽ। अपना मैथिलीक रचना सब सिहरि रहल यऽ, यौ सिहरि रहल यऽ। सुनू सुनू मैथिल भाइ, कनिको विचारू माँ कहरि रहल यऽ, यौ कहरि रहल यऽ। अपना मैथिलीक रचना सब सिहरि रहल यऽ, यौ सिहरि रहल यऽ। अपना मैथिलीक रचना सब सिहरि रहल यऽ, यौ सिहरि रहल यऽ। अपनहि जँ सब किछु भेटि जइतै, अपनहि जँ सब किछु भेटि जइतै, मानव तखन की इएह किछु करितै। अपनहि जँ सब किछु भेटि जइतै, मानव तखन की इएह किछु करितै। जागू जागू मैथिल भाइ, जागू जागू मैथिल भाइ, जनक दुलारी माँ कुहरि रहल यऽ, माँ कुहरि रहल यऽ। अपना मैथिलीक रचना सब हहरि गेलैए, यौ सिहरि गेलैए। अपना मैथिलीक रचना सब हहरि गेलैए, यौ सिहरि गेलैए। सुनू सुनू मैथिल भाइ, कनिको विचारू माँ कहरि रहल यऽ, यौ कहरि रहल यऽ। अपना मैथिलीक रचना सब सिहरि रहल यऽ, यौ कुहरि रहल यऽ अपना मैथिलीक रचना सब कहरि रहल यऽ यौ कहरि रहल यऽ अपना मैथिलीक रचना सब कहरि रहल यऽ यौ सिहरि रहल यऽ अपना मैथिलीक रचना सब कुहरि रहल यऽ यौ कुहरि रहल यऽ। बेस तऽ श्रोतागण, ई रचना माँ मैथिलीके लेल, अपना मातृभाषाके लेल ई अभिनव रचना हमर छल। ई रचना हम अहाँ सभक समक्ष प्रस्तुत केलहुँ हँ। अगर कोनो त्रुटि भेल होइ तऽ ओकरा ओकरा नजरअन्दाज करबै, ओहि त्रुटिपर मे ध्यान नहि देबै, परञ्च मातृभाषापर जरूर सभगोटा ध्यान दियौ, बहुत जरूरी छै। तऽ एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै हमरा एहि चैनलपर, एहि चैनलके सब्सक्राइब नहि केलियै हँ तऽ एकरा सब्सक्राइब कऽ लिअ। एहि चैनलके सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेल जे होइ छै, जकरा घण्टी बजेनाइ कहै छियै, नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ, ऑल परमे क्लिक कऽ दियौ। ओहिसँ ई हेतै, जखन भी हम अपना मैथिलीक स्नेही चैनलपर कोनो रचना रखबै, कोनो नया वीडियो रखबै, तऽ सहज ढङ्गसँ अहाँ सबके उपलब्ध भऽ जायत। सङ्गहि एकटा बात आओर कहऽ चाहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहू वा परदेशमे रहू, कतहु रहै छी, जतऽ कतहु रहै रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा सदिखन अहाँ सबपर बनल रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।